छी फोटो खींचा वाला है त नहीं करबै त फोटो खिंचबै ना करबी हिया ताकि एगो बात कहछु कान कान खुल के सुन ले। हां लड़की वाला से आयल छलो देखै ले तोहर गप हम केराय त छुपा के रखने छलियो एगो हमरा त नामो पूछे त अपन नाम नहीं त कहछु फेर आ एगो और गप कहछु सोमवार पर जे गालो एना काटतो ना त गार नहीं पड़िए पहिले आ चल जेतो तब त जे मन तो से करिए आ सोमवार पोना नहीं करिए ओते बियाह भ जेते भोर में लड़बी। हां ताल लड़की चाहे निमन रहौ कहिना। हां आ ताले ने मोटरसाइकिल देतो ताले तू बियाह करिए बियाह के त तार घेट काट देबो सोमवार बेर में बाऊ सब भेंट करबै छी पहिले मोटरसाइकिल धरैया। हां तब माला की होल लिए त महग मोटरसाइकिल कोन वाला लेबे। हां चुपचाप बैठल है बुझली ना कोन वाला मोटरसाइकिल लेबै कहे ए पाची रे पाची। हां आप चुप हम चाहे छु अबे लड़की बुझली ना बढ़िया बढ़िया खींचा फोटो वीडियो कैमरा में फिल्म में बढ़िया हमर फोटो तोरा कनी फेर चुप मुंह अब ते ले साल का छु ना कर नहीं रख ले ई हमारी ला नहीं हमरा बियाह है त छोड़ दै छियो नहीं तखन त हम त तोरा साल दियो मौगी जगह बनेला फेरो कता कता दोपटा नहीं रही है त तोर बरियाती फेर वापिस चल जा तो बात सुन ला निमन से बैठ लावा ना जरा के कपड़ा है चल निमन से रह होते पिया जी के नगरिया कोना जेबै गे दैया के कोना आ जेबै गे दैया के रुक ना आ हमर देह पर मारे नजरिया अब नहीं जेबै गे दैया हमर देह पर मारे नजरिया अब नहीं जेबै गे दैया। चलो हे कनिया के घोघ तर एना ना देखे है। हां ना निर्लज्जा रे लाज पचाउ ना अरे बदर खसुआ गाल त पर सकबे ना मजकुआ है ना बड़ा करू ना ए सुन ना हमर ननद के बियाह के ल जेबै ना त नीक नीक खुआइब नहीं त टंगरी धा के चीर देत। हां हे सुन ना सुन ना छौरी जका शर्माइ छी आउ न लिपस्टिक लगा दै छी अथी नेल पॉलिश है नेल पॉलिश लाउ न लगा दै छी लगा दू लाउ न काजर बिल्ली क दै छी यौ। ओ बाऊ बाऊ भैया कहि क गेलियै कुछो नहीं बजिए बजबे त बियाह कैंसिल भ जेतौ अब कैंसिल होती तै के डर है चुप छी देखलियै लड़की के केहन होय त लगलियै मारकुन के गरिया वाला के ही सौते पहिले भैया के आबऽ दै छी तब हम एकरा देखबै छी। हाय लाज कैला होय हाय मतार बहिन नहीं सिखा के भेजल के बुझाई ओकरा ससुराल में की करे हाय आय रे यो मजाक करे छी आ बियाह नहीं करबै बियाह करबै देखू कहे करबै हम नहीं करबै चलू हम नहीं करे कथी कोई आय मुंह में भास नहीं है मुंह में बोली नहीं है बौका बोल ठीक हां बौका बुझाए लड़का बौका छियै बौका के कथी दुन धा दे त आवाज निकल जाय है कथी कहलिए बाजू ना जे पूछते के जवाब दही ना लगले कहै छ जे किछ नहीं बाज जा ई बुढ़वा के है ई बुढ़वा के है हमर भैया देखी जना कोनो प्रश्न पूछते के उत्तर दही आ गार पर तो कनी सही ले सोमवार पछाने तै दुआरे गार पड़तै अखन ते हम मारियर सम सरकइए देबे फेर कहै सब देखी बरियाती यार सुने वा गाँव घर बात सुने हो कति कत लाज त गार सिखा दह जते प्रश्न है पूछा के पूछते नहीं हो जवाब देबे त माफ करतै आ गार जे एको गो पड़तै त हमरा अपने 10 गो गार होबे एगो गप मोटरसाइकिल नहीं बिसरिए तो शांत रह न एकरा मुंह में गोबर धारू दैया आगे ना बच्चा आगे आ एकरा मुंह में गोबर धारू मैया गे दैया एकर मुंह लागौ कुत्ता सन दैया गे दैया एकर मुंह लागौ बनरा सन दैया गे दैया या बनर मुंह कनका लड़की के मुंह देखेबे मन संतुष्ट होतै केहन है नहीं है ओ भाई साहब ई केहन है बनर मुंह कहे नहीं न यहाँ कहलिया कि ने हमरा भाई कहल के जवाब दियाला बढ़िया बढ़िया बात नहीं तो हम पर का गार पड़ती गार नहीं पड़ल तो तोरा कहली यन गार पर के जवाब दे ले कनका प्यार से बात के ना प्यार से हगे क्या बैठ खोकी के बेटी माय के माय के ये दैया हम गाड़ नहीं पैर देबे की बात है मजाक कर रहे मजाक मजाक वो ना कोला करे गए भैया सुनिए भैया डाली ये हमरा लग में केना करे भैया तो ही कला ना बियाह करे लागे हमरा ये ना गलत न छोड़ दे छोड़ दे केहने निर्लज्ज भई खो की भैया डाली बियाह कर गाड़ पर समझबिया के माई के गाड़ पर या क्या दीदी क्या दीदी मजाक करे छी मजाक मजाक करे छी गनला फेर कर दुआ करा दे छी पहिले घूमतै नहीं पहिले घुमाबियो पहिले घुमाबियो गीत गाइए ये दाई में सब गाइए ए ये कनका मुंह देखा दे ना हे भगवान फोटो में नहीं देखलिए बट हमरा नहीं देखा दे क्या रहा चिकन आउ छोड़िया ना कहने चले ते केहन बुझाई गीत गाइयो गीत चल लगाओ ला बरिया में बरिया ज्यादा गाओ हे हमरा बियाह में अपने गीत गाइया हैं चल ए पानी रख फिर से आओ मत मर्दावा जका रह न मुखिया जका फेकै छी सब दिन गाल ऐठते ऐठते केना बिठुआ काटि लेलक ओकरा भाई के ने हम खा लेलियै मर्दावा के अन्ना के मोच के पहरा में अन्ना अन्ना की भेलै की की बात की बात नहीं कुछ मन नहीं लगैया नहीं कुछ घुमू हम केना घुमू हम ऊपर से रहै छी कनिका ले ले भाग बस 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 हमरा देख के जोर हिले जल्दी से मला फेर ले ले उठ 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 हैं उठ जा उठते माला फेर होतै दैया के अखने माला फेर करबे त कखन हम नहीं करबे अखी नै त ओ धरतै त धर दही पहिले ला पहिले लड़की भेलै कहू ने एक मिनट कथी भेलै पहिले लड़की धरतै ना हां त धर त धर ला ताली ताली बजबै आब त ओकर त बियाह भ गेलै हम लगेबै तब न बियाह होतै हम लगेबे न करबै कैला कथी भेलै अपने पेन लेबै से मंजूर त ई भई खौकी कनी हम लगेबै जे मजाक में भेलै हे आप मजाक मजाक रे करै छी हे बियाह में दहेज में जे गछलियै यहाँ एगो कथी करी कोन ए पाची ए पाची या पाची से या पाची यहाँ ने देबै त कथी बियाह केहन के होतै के माई के कहने छी त देबै कहि के नै पहिले या पाची धर के माई के एकर भैया सब गेल है कि नै लाग हमरा नहीं है जरूरी जे या पाची देतै तकरा ई माला पहिरी ए त मतलब कुत्ता या पाची दे त कुत्ता के पहिरबै ये हमरा कतौ बात भेलैया त ई भाई बमरे कहले कनी मुंह देखा दे त कहलु ये ना मुंह सुन ने मजाक मस्ती बाद में ना पर हमरा मोटरसाइकिल नै देबै त हम केहन के बियाह करबो बे ई बात केना ना करे है ओ कहल के हमरा हमर बियाह करे भाना ताले हमर मोटरसाइकिल आइ सामने हो त ताले हम कतौ करबे ओक सामने में धरू देखबै ओइ में कते चिकन है तब ये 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 फुलमतिया गे जो त कनी उ अपाची खेलौना लेने अभी त देखा दै छी तहन बियाह करतै अगे खेलौना के बहु ओना बजबे त मार भ जेतै ओइ कथी भेलै हैं हम सोमवार सोमवारे रह देबो गाड़ी लागल है चलि जेबी दुल्हा ये दुल्हा नटखट दुल्हा ये ये दुल्हा ये दुल्हा कथी करी बियाह करम पक्का बियाह कथी करही? छोड़बै कथी करही? नै बाजरे मजाक करो मजाक करे हम कहलियै जाय दे आब मजाक मस्ती भेलै ले आब न त मजाक क्या करै छी दुल्हिनिया दुल्हिन हाये दुल्हिन ए वखन त हम केकरो ने लागी गरियावा लगबा हम हैं से हमर हमर होइया कि तोरा सबके किया आई है बोला नहीं हम नहीं पढ़िए हम नहीं पढ़िए तू अपने पेन्हा दही केना थोड़ी है बौआ ना पहले मोटरसाइकिल धर मोटरसाइकिल लिए गेल है करू लबा दाई भर रात तो बात मोटरसाइकिल लिए गेल है ना भैया जान से तू बैठैया मोटरसाइकिल ल के औतै तब माला पेन्ही आया एकटा बात पहिले कहू हां कह मोटरसाइकिल हाँ कहबै है यहाँ के गधैया नहीं हकाबै है त बाप के फोन करबे ठेल क ल जेतै ई कैले आइल है। हां ओहिना केना भ जाई ए मतलब मोटरसाइकिल अहाँ के नहीं आबै सोचने छलिया बियाह में दहेज देतै न ओइ ल के सिखबै पहिले चलेबै सीख लेबै बढ़िया से तब विदागरी करा के लो। अच्छा से बात है। सुन देखो ना क्या बगल कथि के अहाँ के भैया त गेले बाइक ना वाला कथि करबै ये कहू न हम लोभे लालच चीज से बियाह नहीं करबै कुमारे रहबै सेहो बात लोभी मतलब माला लगवा देल के हते के बाद देखो केना मजबूरी का फायदा उठबी देखो त आइ आइ पहले मोटरसाइकिल के चाबी या दही झनझन अभी ना। अच्छा मोटरसाइकिल के चाबी हां रे राजीव रे कनी काका के अपाची लाभी त देखी त काका के अपाची कथि हमरा कोनो देखने नहीं छी बाबू। सुनो हमर बात हम कथि कहै छी हम फोन क दै छी भैया के उ लड़ते होते ठीक है हां आ अहाँ के हम अपाची गाड़ी देबै हम बियाह करेबै ठीक है मंजूर छी ना ई भेलै न मनुख के बात। लेकिन एहि में एकटा शर्त है मानब कोन शर्त कहू ना। शर्त ई है कि अहाँ के कनका दूर तक हाइक के देखाबऽ पड़तै पूरा गाँव के तहन हम अहाँ के अपाची देबै आ बियाह क के सुबह सुबह क देबै। जदि कहबै जे नहीं अबैया त नहीं देते कहबै अबैया त चलबा पड़त या ना कर भरमे सरमे चल बाइक पर बैठ के तो ठेलने जइया हम चलेनी तोरा पछाड़ी हम ठेलबो आ तू हैंडल संभारिए। हां मंजूर है मंजूर कैला न होते केहन केहन दुनिया चलेलिए डीजे बजेलिए त हमरा बुते भ गेलै एगो अपाची नहीं चलाइल हो से त देखल जेतै ना। चलू चलू आ जे नहीं आ लड़की के बैठा दी जे नहीं है काकी साहब जे नहीं सकतै ना तकरा जूता के माला बना के गांव से गधा में बैसा के भगेबै। चलू चलू ना देख लिए देख लिए सिया रखने हेगा भगवान देखे है भगवान देखे दहेज लिए वाला सब के मोटरसाइकिल पर देखा देखा मोटरसाइकिल रे राजीव निकाल त रे वहां दूरा पर चलू चलू या पाची वाला बनै है चलू। जदि नहीं होते त बड़ी बेइज्जती होती भैया हमरा फंसा देला बियाह में। चलू चाबी लिए चलू ले चाबी लगाओ चाबी लगाबो त आबै ना निकल से। हां एना के ये पाची है पेटारी वाला ये पाची जे अहाँ के दहेज में चाही छल से चलाओ। देखी त पुरान चाहे सीट फाटले है हम केना ल जाए अहाँ के सीट से कोन मतलब अहाँ के चलाबा से मतलब ने यहने देबही ना। हां यहने नया में तू हे नया नया शिकारी वाला पछाड़ी चाबी डालना पछाड़ी रह पछाड़ी रह भेलै रा मार दे तो पछाड़ी रह ना। हां या भेलो आए मेहमान होय वाला मेहमान आज नहीं सकली त देखै छी ना ओना ना कर चला लेबै की। हां अरे कथि है ई फाइल है हैं पकड़ जाओ चला पकड़ नहीं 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 पकड़ा के नहीं आता तो भाई रे छेता छेता भाई रे। अरे नहीं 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 अहाँ मदद कोई नहीं करते मदद नहीं करते त हम गुरकाइया के लक जी कोना कला म जाय हमरा खेलौनिया बुझै छी हाकू ना हाकू ना देखी त ये स्टार्ट केना होते से कहि देते तब ना आय कथि कहली ये स्टार्ट केना होते से कहि देते तब ना के बॉल बॉल भाई के यहाँ भविष्य के ये पांच गाड़ी के मालिक छी त अहाँ के नहीं बुझल है केना ये स्टार्ट हेतै। देखै त ट्रैक्टर वाला जे ट्रैक्टर किना जेतै तब कहतै जे हम पहिले पूरा चलाइए के देखबै कि सामान रहतै तब ना। हां त अहाँ के दहेज में चाही ना ये पाचे ओ भैया टैक्सी ड्राइव करू तै के बाद दे। ओ भैया हो कथि भेलौ बियाह जे भरेला त तोरा पिटबो त तोरा पाछा से मोटरसाइकिल ठेल खुशी नहीं नहीं अहाँ अकेले अहाँ के पड़तै बियाह क के कथि घरवाली के अहाँ अकेले ल जाब कि अहाँ के भैया ल जेतै। भैया रहतै हम रहबै कनिया रहतै चार गो बरियाती रहतै ग्रुप में ल जेबै त बियाह त अहीं करबै ना भैया त नहीं करतै भैया के भेल हां त हम अहीं के चला पड़तै चल ले ना त चला ना धकल ना रे ये को तकरा गुरकाहू के जना क के तेना क के कहां बुढ़ सारा धोआ के बिगड़ल बाइक। हां बिगड़ल है। हां चलू चलू भैया हो चलू ला इज्जत के सवार है पूरा गांव के बीच में बेइज्जती करत चला ना चला लगा दो जोर लगा के होया हो रे हो हो अरे देखला ही कैला रे की सब एहन पायलट के देखलियै आ पायलट के देखले रे रे कर चाहते त कथि नहीं होते हमरा बुते बाइको गुरका। हां तो गुरकाउ ना त ओते दूर तक। ओते दूर तक केना होते तहु लगले चोटे कहै छी जे ओते तक ल जाउ। My गे my जे ओते तक नहीं ल जाते उ या पाची के मालिक केना बनते? लाजे बात लाज पसौना बात। सीख के एबे बाइक देबे त चल माला पहिरा दे छी। गजा के चल माला पहिरा दे छी। नहीं चाहिए हमरा पहिले गुड़काओ। हट केना ल जेबै अहाँ अहाँ के जिम्मा हम कुछ नहीं बोलते। होतै ना जिम्मा के बात है त लिया। चल अरे हां हमहु सब छी पूरा गांव पछाड़ी चलू ना। बिया गे सब के लक है तो हमरा बिया जूता के माला रेडी है। देखी त हां जूता के माला रेडी है। जे माला पहना दे छी चल ना। चलू ना लड़की के अकेले डर होता है। नहीं हेतै माई सब है ओकरा ला चलू ना। चलू हां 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 एकदम। हां या पाची है या पाची। अंगा दे गई गे माई गे। अब हम दोसर के मोटरसाइकिल नहीं चलबै छी अपन मोटरसाइकिल रहतै त चला। एना करू हे एमर आउ त भाई साहब एमर आउ तू सब एमर आ बौआ सब एमर आ भेलै ओकरा त हटा देलिए अब हमरा लग में कहबै कथि कहबै आय माला फेर हे माला फेर के सपना नहीं देखू लाज नहीं होय है आय दहेज मांगै है मोटरसाइकिल चाहिए एते एते सोना चांदी चाहिए मोटरसाइकिल हा के ये लो आय लाज नहीं होय हौ नाम हो सब छै आय लाज के कथि बात है हमरा गांव में सब के दै है सब के दै है कहां दुनी सब के दे है कैला कैला के हक आबै है सुख सुविधा के लागी काल के दिन में अहाँ के नहीं आते हां के ला गाड़ी हम the देबै हमर ननद के दुख हेतै चल के आबे पड़तै हम उ चीज के ला करबै। ड्राइवर खोजने छै एक के पौआ दारू में ल जाय ए हां तब तो हम एक के गिलास दूध में दोसर घर वाला हम अपन ननद के कह देबै ना। भैया तो ही हमरा सिखा देला अखनी अकेले पड़ल छी भीड़ा ना। सुनो भाई साहब सीधे ई पैरा सीधे अहाँ के गांव दिसन जाए है अपन बरियतिया के लेके सरासरी चल जाओ रस्ते रस्ते चल जाओ जाओ गोर लागी छी जाओ जाओ आ नहीं त है जूता के माला रेडी है लगाए त लगाओ। लगे छोरी देखा में बड़ चिकन छलै केना यो कनिया हाथ से निकल गेलै जाना बरियाती के बजे नहीं आबे ना जाना चल ना आधा बरियाती चले गेलो ओकरो बजे नहीं आबे हमने जेबै घर पर। दहेज लेतै या पाची बाइक लेतै भुर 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 ओने काना बीच में या पाची के दुकान ये तो ये बियाह टूट गेलो गे। चल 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 भोज खाइ ला चल बियाह नहीं भेल त कथि भ गेलै चल। तोरा चलते बियाह टूट गेल। काली मोटरसाइकिल